बीत गेलै, इहो लगन ओहिना बीत गेलै। जरल ये हमर कपार यौ बम बाबा, लगा दिया जुगाड़ यौ बम बाबा, लगा दिया जुगाड़। मनथिन कोना ने, आइ मनैये पड़तनि। गुहारैत गुहारैत आइ हम हारि नहि मनैवला छी, मनहे पड़तनि हुनका। कोना नहि मनती, मना कऽ रहबनि हम। जे हेतै से हेतै। यौ वकील साहब, की हाल समाचार यौ? ठीक छी। विवाह दान भेल कि अहिना थाथे घुमै छी? यौ, विवाह दान भेल कि नहि, विवाह दान भेल कि नहि, जड़ल पर नून नहि छीटू अहाँ सब। हमर विवाह दान पर अहाँ सब ठिका लेने छी यौ? बाबू, हमसब ई छोड़ा एना किया बजै छै यौ? यौ लाल बाबू, दिन पर दिन छौड़ाके उम्र जाइ छै बढ़ल। उम्र 45 भऽ गेलै हँ, एखन धरि विवाह दान नहि भेलै हँ, तऽ छौड़ा खोजेतै नहि यौ? किया यौ, हमर विवाह दान किया नहि हैत यौ? अहीं दुनूटा बियाह दान कए कऽ कोन इनार आ पोखरि खुना देलियै जे हमरा बेर बेर कहैत रहै छी? अरे छोड़ा, तोरा की बुझ पड़ै छौ रौ? हम सब परिवार के सैंत के रखने छी, तोरा अहिना बुझ पड़ै छौ हम सब गुआल घुरै छी? काका, की कहलियै? सैंत कऽ रखै छियै तहन एना कमहायल साँढ़ जेना दुनूटा किया घुमैत रहै छियै यौ? मुँह देखियौ रे छौड़ा, केहन लगै छै। किया यौ, हमर मुँहमे की लागल यऽ? स्नो पाउडर देखा रहल यऽ अहाँके? छोटी मुँह, नवार बात करै छै रे। रौ छड़ा, भोरे भोरे भांग खा लेने छ तू की रौ? हाँ। हैं? बुझ तऽ तहिना पड़ैया हमरा। हाँ, किया ने कहबै? उचित गप जे कहि देलहुँ हँ तऽ भांग खेने छै, तारी पीने छै, और की की कहब ठीक नहि छै यौ। सब भाँज बुझि गेलहुँ हँ अहाँ सबके। अहाँ सबके झांसामे अबै वला हम नहि छी। अहिना रहमा तू ठाठ। बाज बाज। की बुझि गेला? ये सबटा बुझि गेलहुँ। अहाँ दुनू गोटे जे मिल कऽ हमर ढेरीके दहाइमे लागल छी से नहि चलै वला यऽ। कहै छलथि रामचंद्र काका सब बात अहाँ सबके हमरा। रे छोड़ा, तोरा अहिना बुझि पड़ै छौ हम सब बैठ कऽ तोरा टोकि देलियौ झूठे सँ? रे जागेश्वर स्थान जाकऽ जागेश्वर बाबा के तोरा विवाह के लेल 5 किलो लड्डू कबूल कलियो हन। अरे शुक्र मना, हमरा सबके आशीर्वाद भेटै वाला छौ। कते कबूल केलियै यौ काका? 2 किलो, 5 किलो आ कि 10 किलो? आ खाइयो गेलियै सबटा? अरे पगला, एखन तऽ कबूले कए के एलियै रे, चढ़ेबै तखन ने रे। यौ काका, किया कबूला केलियै यौ काका? अरे तोरे विवाह दान के लेल रे। अरे तू तऽ हमर सबसँ प्रियगर भातिज छह ने। से तऽ छै काका, बाबुओ कहै छलखिन जे तोरा दुनू काका बड्ड मानै छथुन कनिए टा सँ। फेरो भोला बाबा के हम कहलियै कि वकील साहब के एहि बेर कहुना के ठेल ठेल के पास करा दे। अरे कनि ध्यान से सुन। अरे तोरा विवाह के लेल 5 किलो मिठाइयो कबूल देने छियो जागेश्वर बाबा लग। यौ काका, एहिबेर जे महादेव अहाँ सबके गप सुनि लेता ने, हमरो एहिबेर मंगला जेना बेड़ा पार भऽ जेतै यौ काका। भऽ जेतै ने यौ काका? एकदम भऽ जेतौ, आ हमही सब करेबो, बुझली रे? तोरा जागेश्वर स्थान गेली हन कहियो? रो जागेश्वर बाबा के महिमा अपरम्पार छै, से नहि तोरा पता छौ अखन तक? यौ काका, एक बेर ओ करिया काका जाइ छलखिन भौजी संगे, कहलखिन रौ वकील चल माँ। मोन हमर डोलि गेल, गेलहुँ बाबू लग, कहलियै यौ बाबू, हमरा पाइ दिअ। कहलक भागै छौ कि नहि? हमरा लग खुदरा नहि यऽ नमरी के। कते के नमरी होइ छै रे वकील? 20 टकी के यौ काका। अरे बाप, चल मनुष्य के की छौ नमरी होइ छै के नमरी के नमरी कहै छै ने रौ? से तऽ अहीं सब बुझै छियै यौ काका। कहुना हमर बेड़ा पार लगाउ काका, जाइ छी हम। जो जो, भऽ लागि जेतौ बेड़ा पार, जो। जाइ छी काका। जो जो जो। काका, जाइ छी। जो जो जो। सुन बाबू, एहने एहने अपा तक के विवाह हेतै यौ। छोड़ू छोड़ू। एहन एहन बकलेल दहलेल के कोन कन्यागत अपन बेटी देतै यौ? ककर कपार जरल हेतै यौ? जा दियौ, मास्टरबा के कपार खाइ छै, खेतै अपन कपार। चलू चलू। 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 सम्पूर्ण मिथिलावासी के नव कलाकार टीम के तरफ से सादर प्रणाम। अहाँ सब ई वीडियो के ज्यादा